छना कचरी छनाइ छै गे दैया, आ कचर कचर गाहक सब खाइ छै गे दैया। नगद वाले, नगद वाले डिस्को उधार वाले खिसको, नगद वाले डिस्को उधार वाले खिसको। कहलियन हाँ कि आइ सबके नगद पैसा दे पड़तन। हाँ, किया कि उधारी बेच कनिया तब देब नगदी पैसा। उधारी बेचनाइ हम बंद कर देने छी, तें दुआरे पहिले कहै छी। समाद लिए लिअ, पाइ तऽ देबे करब। ये ढोरल भाई। हाँ हाँ काका। ओहि लए खाय लए नहि मना, जतेक के खाय के छै ततेक के खाओ। हाँ। हाँ। कचर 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 के खाय में बड़ नीक लगैत रहे लोक सबके। पैसा दै में बनबै छी मुँह बढ़िया मगर। आ खाय में पैसा बड़ दै नीक। सएह तऽ खाय में तऽ कचर के बड़ नीक लगै छनि, आ पैसा दै में मुँह लगैत रहै छनि हिनका सबके। लेकिन कचरी बड़ सुअदगर बनबै छी अहाँ। जब सुअदगर नहि बनैती तऽ बिकैती हमर केना? एहिमे जमाइन मंगरेला से दऽ देने छियै जे कचरी गम गम कऽ रहल। हाँ, अरे जखन ते निकालै छी कचरी के तखन तऽ छक्का उड़ि जाय हमर कचरी। देखबै तऽ करै चौक छै पर क्या गो नामी दुकान है है। का? आँय? आँय? चौक पर क्या गो दुकान है, लेकिन केकरो दुकान में हम नहीं खाइ छी का, आ यहीं के दुकान में आके खाइ छी। की से बात तऽ बुझै छियै। अपना सबके उठौना छै कि नहि छै डेली? हाँ, हाँ, से तऽ छै, सब दिन खाइ छथिन। तऽ वएह तऽ पहिले उधारियो खाइ छलखिन हँ, लेकिन आब उधारी नहि देबनि हिनका सबके हम। हाँ। के मांगै है? सही तऽ कहै छियै ने। हम सब महीना में पेमेंट करब, महीना घर में हमरो से हिसाब तऽ लै है ना ससुर। कनिया। हाँ। जाइ छी लऽ लेब। की लऽ लेब? अरे की कहै छथिन ये? लऽ लेब ने, सब दिन दैते छलहुँ, दोसर दिन लऽ अखनी लेब। 30 रुपया के खेलखिन, चुपचाप 30 रुपया लाबऽ तकर बाद एलऽ से कहिये जाय देब देबनि। कनिया। केहन बात करै छथिन? की दऽ दू, से बूढ़ कहू। वृद्ध कहिया आबै छनि? धोती दऽ दू। अरे धोती हिनकर लऽ कऽ की कथी करबै दऽ हम? दू तऽ? साफी बनेबै? आँय? तऽ हमरे राखि लेब, विवाह कऽ लेब। मरबा रहनि तऽ ससुर छथिन ई, आ से केहन बात बजै छनि? आँय? कनिया। ससुर लगथिन कि हने उ के सब गदैया बात गदैया। उ सब आँय? बात छोड़ू। चुपचाप पैसा लाबत, पैसा लाबत। बड़ सुंदर लागै छै की? देखै छ, देखै छ, देखै छ, मारते झाँट से हम मुँह में जेना चकेता निकालि मोन देबो। यऽ कि अहाँ एहन कन्या हमरा भऽ जीता तऽ खुश भऽ जीती। के दैया के दैया। अहाँ बड होशियार छी। लाज नहि होई, लाज नहि होई, लाज नहि होई, निर्लज्ज बेल। काका। ए, पैसा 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 लाबत ना। अरे गदिया गए, देखै बंठा बुढ़बा के भुटबा के ये कनिया खाइ लेलकै कनिया कनिया करके, पैसा देले बिना चलि गेलै। ये उ एक नंबर के बुढ़बा सठिया गेल है। अरे हमरा से बात करू। अच्छा भैंसुर जी, हमरा सन के लोक नहीं भेटत अहाँ के गांव घर में। कहलियनि कि एकरो भऽ गेलै 30 रुपया के, खा लेलखिन कि और लेथिन? अखनी तऽ खाइते छी, हम खाइते छी। अच्छा। कहलहुँ की? कि गांव घर में बुझियौ कि सबटा बुढ़वा मरि गेलै, हम ही एकटा जिंदा छी, बुझली? तऽ ओहिसँ हमरा की हमही लेना जिन्दा देना? छी गाँव। तऽ ओहिसँ हम की करि सकै छियै? हम तऽ अखनी जे है कते आदमी के अखनी खा कऽ मरबै, कते आदमी के। अच्छा, पहिले कहलनि हे के भौजी कचरी वाली। मंगला बौआ, आइ बड़ देर कर देलियै अबै में यौ। तोरी बहिन। आइ ई बुढ़वा के देख, बूढ़ भेल जे है सठिया जाइ है, केना भौजी के पाँजर में बैठ के कचरी खाई। एक नंबर के कनिया। घोड़ा छी छोड़ा है। हाँ। एगो आर कचरी दियौ ना। अरे कनि हटि कऽ भैंसुर है, लगथिन केना देख। है, है, ला शरम नहीं हुए हट के खावे से न, हट, हट। कथी दिया कथी आँय? बूढ़ भेल जे सठिया जाइ छै। भौजाई लगते हमरा सबके, दियोर लगबे हम एकर। हाँ। आ तू जेना बुझा भैंसुर भऽ के सठियाल छा भाबो के लग। अपना सठिया के बैठिया, हम हट के बैठियै। देख, आँय? मर के लिहाज कर, घस जाउ उधर, जाउ उधर। अरे की बुझै छियै कथी? आँय? भौजी लाउ न कचरी। दै छी। अरे दुलरुआ दियोर छी, छोटका दियोर। तऽ पता छै ये बौआ। हाँ लाउ, पता गरम छै। गरम कचरी लाउ, अच्छा, दूटा ठीक खेबै। छै। ठीक छै, दऽ रहल छी। बुढ़वा सबके किया बगल में बैसे दै छी? की कहै छी यौ बौआ, की कहै छी? जानि बुझि कऽ नहि बैसाबै छी। की कहै छी, जे जते बूढ़ रहै ने तते चाहे रसिया रसिया के सटि सटि कऽ बैसी। उहे न कहै हमरा छी। दोकानदारी करे के ई नहि कि सबके छोड़ा के कही भागि जाउ एने सँ। हे, कनिया। हे, बोगला नहीं तऽ मुँह के उधर। कचरी मंगै छियै? कचरी मंगै छी। भऽ गेलै, कचरी खत्म भऽ गेलै। एगो देथिन तऽ। आब नहीं है, खत्म भऽ गेलै। पहिले पैसा लाथिन तऽ। दै छियनि कऽ, बुझियौ भजौका नहि अखनी। हमहूँ भजौका दै नहि। छियनि कऽ, पैसा दऽ कऽ जियथिन। कऽ बैठल छियै हमरा तू हरिया हैं? के बेलबै। हमरा भौजाई लगतै ने। भौजाई लगतै। दैया के दैया, केना कट मारि करे के कहत? आँय, लगबै गाँव के पुतोह आ से सब ससुर रहे चाहे भैंसुर, चाहत मजाके करू, से सबके भौजाइये हम बनि जाइ छी। कचरी वाली छी तऽ केहन भऽ गेलै? अरे बाप रे बाप, चारा पाटी वाली, बाप रे बाप, गम गम कर रहल या कचरी सब ये। भैंसुर जी ये सुना हिनकरे कमी छलन। हँ, आबथ ने, बैठत। आइए सरवा के देखा। अरे सरा, आय। है ओए साइड के जे बैठे ला चला हट हट। है, हट। की बात है, की बात है? कनिया मनिया नंग तू साइड के बैठ जाइ छी, नीक नीक लागे छै। कनिया मनिया अरे तऽ काहे का निको प्रकार के एतै देखते तऽ की कहते? चल खत। अरे तऽ ई हमर भऽ जाय, जा। गल। जा जा जा, ई कोन बात भेलै? आई ढोरबा भैया तऽ और और ओए। रे हम ही छलियै ओतऽ बैसल, हमरा आइ कतऽ से कतऽ बेला देलक। भैंसुर लगबा उठा। कनिया है। है। अरे कहलहुँ एकरा सबके कथी ला लोग में बैसेने रहै छी, ओना में गाहेक सब देखैत हैत भड़क जाइत हेतै। भैयारी लगतै हमर। आ कोनो मजकुआ तऽ नहि लगत। देखथुन भैया, हम ठहरलू कचरी वाली गांव के पुतौ। अरे अच्छा भैंसुर लगथिन, कनिको तऽ लिहाज करौ तो सब दिन के आदत रहिए गेल छै छोरा वाला। गांव के बेटिया पुतौ लगबन ना, असे केना करै छथि के दैया के दैया, सबके कहै भौजाइया छलहुँ। हम छियन। किछु बाजै छलहुँ अखन? की बाजै नहि छलहुँ? किछु नहि बाजै छलहुँ हम। कनिया के लाइस वाला साड़ी चम चम कऽ रहलै हन देख कऽ। है तऽ ओकर तारीफ ओकर सैं कर दे कि तू करबा? है हटा। ई दुनू है जे भैंसुर भऽ ई सब के पाइ दैया कि नहि? या इनका बात 30 रुपया 25 रुपया बाकी छै। केकरा पर? बिचला पर। ओ ढोरबा भैया पर? हाँ। बाप रे बाप। की भेलै? ओ, सब दिन का तेने तुरे गेलौ, सब दिन का तोहर बाइन कहियो नहि छूटतै। नहि की भेलौ रे? अरे कनिया, एकरा सबके कथी ला उधार दऽ दै छी अहाँ? आँय? ई सब उधारी दै वाला ये? की कहै छथिन? बुझियौ ओहि पैसा के हाथ धोइ बैठू, हाथ धोइ बैठू। एहन किया कहै छथिन? पैसा लऽ कऽ छोड़बै हम? ए। ओते दिन से बेचै छथिन मेहनत से बना बना के। किया केहन केहन भूजा भाकर वाला सब आबै छलै बेचै लए। मारबो थपी के मुँहे फुला बसी दे हैं बुझी। की भेलै? हमरा जेई में हाथ दै छै छोरा। है, हम कहला हाथ देबा। हे ये भौजी, तोर उचका वाला चाय कचरी देबा दिया ना। ना। यो बौआ, आराम कचरी खाली करा खेबे पड़िया, करबे कि दिया पैसा? पाइ दै छी ना, पाइ के कोन चिंता करै छी? आलू पाइ दै छी, दिया ना। लिअ। लाउ देखो देख, हे हे। ओ अरे ओकरा सबके छोड़ू ना अखन, हमरा लाउ देखिए ना। देखिए, औ हटा ना बीच में से, दिमाग खराब। उठ है, उठा यहाँ सब कचरी खाने दे। हट है, हटा इधर। मंगला बेजा बात भऽ जाता, बेजा बात भऽ जाता। के दैया के दैया। बड़ा एक नंबर का हरामी छोरा छै रे। बहुत छोट के एको बेर गरम गरम खाए में मजा है कुछ और है। तोरा मजा लागै छौ आ हमरा की अथी कोढ़ी फूटल रे? आँय, भागल कि नहि भागल? हैं, पहिले हम धर्मा भैया के कहै छियन, हमर पहिले पैसा लाबत तऽ बड हल्ला गुल्ला होय हमर कचरी के दुकान पर। पहिले पैसा लाबत हमर, कह दै छियन लाबत ना। गे दैया के दैया, की भेलन? एगो बात कहू? की कहै छथिन, कहू ना। कहलहुँ अहाँके जब बियाह भेल छल, हाँ, हम बराती जे गेल छलियै हम, हाँ। नेपाल, बाप रे बाप, बहुत बढ़िया लागल नेपाल में। आप तो गाना दारू तऽ देखै छियै नहीं, फ्रीये छै। ये कुत्ता के तरह तक अभी लगे। हमर भैयारी बतिया रहलै हन, हम बात पर जे कंसो रहल रहलियै हन ना, कंसो लऽ रहलियै हन। रुको भैया रे, रुको। बाजू बाजू, पी जाउ, दारू पी जाउ, जे मत बाजू। पीलहुँ, बाप रे, बियाह के राति में बुझियौ कि मजा रे कुछ और आबि गेलै। मुंह में माथा ढुक जाता। आ बिना जखन मतलब के किया हँसै छथि? जखन घोंघट जे दै छल अहाँके घोंघट जे दै छल हमर बड़का भैयारी, मतलब हाँ। अहाँके भैंसुर, हाँ, बाप रे बाप, तखन जे हमरा छौरी सब दही उझलि देलक कपारे पर, बड़ा मजा एलै। तऽ करै छलखिन ते ने तऽ उझल तऽ नहि दही। कहलियै आँय? कनिया। कथी? आ, कनिया कनिया। की? चलै छी, हम चलै छी। पैसा क्या गो पैसा भेलै लिख ले खाता पर। खाता पर? हाँ। पहिले कह देलियन कि उधार नहीं हम केको देबन, आ भरि पेट खा लखन, आब कहै छथिन कि खाता पर लिखतन। हाँ, लिख लिया, ढोरबा बुढ़वा बिचला टोला ढोरहाईपुर। बुझियो बुझलियै? तखनी से अरे, सठिया सठिया हम के कुछ खाइ नहीं छलै। जानी, हमर पैसा दऽ कऽ जाउ तू। एक नंबर के पति पैसा आदमी है। दऽ कऽ जाउ तू। कंठा में घाव हो जाए खाए भर में खा ले, एकरा पैसा कनिया मनिया के नहीं दे। बुढ़वा पिलसी मिलते हम अहाँके दऽ देब जोड़ि कऽ। कह दै छियै। जतेक के एकर बहाना छै, एकर बहाना अरे, आइ नहि पैसा सब देलखिन। दोकान में देखी, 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 खा के चलि जाइ है। जे भी कोई भी आवे के झाल मुरही वाला भुजा हमरा वाला सब बैठ के कोई बात कहलक? कोई ना, कोई ना हूँ, आब भऽ गेलै। आज तक कहियो हम सब एगो रुपया केकरो नहीं रखने छियै। कोई बात नहीं, आखिरी बेर चले, आइ के बाद एतऽ तऽ घर में छोड़ लऽ कऽ मुँह लोले दागि देबै। भौजी, एगो कचरी से दियौ। लोले हम दागि देबै। एगो कचरी दियो। एगो के दैया के दैया, ये ने उधारी में हमर दुकान बिलटि गेल। दियो, एगो कचरी दिया। कनिया। हाँ। ठीक है भौजी, चलै छी। या मंगला बौआ, हैयौ। की? देखी तऽ, देखी तऽ, जो कम से कम अहाँ तऽ बड़ सफाइ छै ने, पैसा दऽ कऽ जा ना। है। केहन बात कहै छी भौजी, पैसा रहिती के तऽ दीती कि नहि? आइ एते के खेलियै जे देबे नहि केलियै, अहाँके हम बचा लेब? आँय? गई दैया गे दैया, आयो केहन छी अहाँ यौ? आँय, चुप तऽ पैसा ला, हमर पैसा ला कहै छी। अरे हम नहि पैसा- जानी, हमर श्याम पैसा, ससुर पैसा, तऽ कथी कहबै हम? कतऽ गेलै पैसा कचरी के? पैसा नहि है। आ, कथी कहबै? हमर पैसा फोन ला। पे है, फोन पे मोबाइल नंबर। चलै छी, चलै छी, नहि छै। चलै छी, हमरा कामो है। अरे भैंसी नहीं है। ओ ला हमर पैसा। फोन पे चाहे पैसा गूगल ला। पे पर भेज दम, कैश नहीं है एको गो यौ रुपया। सासुर में दुकान करै छै, एकर मतलब की? जतऽ सासुर भैंसुर दियो है सबटा खा खा के गेल जेतै। तऽ कम से कम- अहाँ मुँह तकैत रहबै बैठ कऽ। एतनो तऽ सेवा पानी करबै ना, एतनो तऽ सेवा पानी करबै ना। कचरी हमर जरले, देखो तऽ एकरा चक्कर में। अरे तोरी बहिन, ना, भागे ना, दे हमरा। पहिले पैसा तब जाय दे। देखै छ गेदैया गेदैया बदर खसो के चक्कर में कचरियो हमर जरि गेल। बुझत एक काम कर छी, पहिले पैसा लऽ लै छी, तकर बाद कचरी के छनबै हम। करी मंगला दीदी गई, ई चलि गेलै। बुझो सबके सब खा के चलि गेलै। सुनल भैया मिया गई, बुझो ही मंगला चल गेलै खा के, आ चुनल भैंसुरवा चल गेलै खा के। हने के सबके सब खा खा के उधारी आ चल चल गेलै। आय कोन दुर्मतिया हमरा लागल जे एतऽ हम कचरी के दोकान करै छी? कोन हमरा दुर्मतिया लागल कह तऽ? आय आ घर पर जे जेबै, हमर ससुर भैंसुर घर वाला पूछतै की जवाब देबै हम कि कते के कचरी बेचलियै? कह बिलटा के रख दे। आब कान पकड़ै छी, आब यह बिजनेस के नहीं करबै हम। ऐसे नहीं घरे पर दू एक साँझ खाब, एक साँझ भूखे रहब, लेकिन घरे पर रहब। कह तऽ आय यो ना होता खा खा के नहीं देते पैसा, चलि लेते अपने पैसा लऽ कऽ। आय केहन निर्लजा बेलजा सब छलै हन, नहि छलै औकात तऽ नहि ने खेतै, आ खा खा के उधारे चल चल गेलै पैसा लऽ कऽ। कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू देख ने भैया, एहने लोक के आय जीवल चटा पर चटा के उधारी पुधारी दोकानदारी पर खा ले है, लेकिन जब पैसा दे के बारी अबै तऽ घसकि जाय मुँह छुपा कऽ। कहियो तऽ अगर कतौ कोनो दोकानदारी पर कुछो खाइ छी केकरो, तऽ ओकर पैसा उचित जे बनै छै देबै ने, लेकिन नहि हमरा कोइ अबै तऽ भैंसुर अबै तऽ कनिया हम तऽ भैंसुरे लागब, दियोर अबै तऽ हम तऽ दियोरे लागब, ससुर अबै तऽ ससुरे लागब। अगर एना जे रिश्तेदारी हम निभाबऽ लगबै तऽ की हमर पेट चलतै? आँय, चलतै बिजनेस एनामे? ताहि दुआरे कहै छी ई सब जे केला से केला, लेकिन अपने सब नहि करब। अरे बिजनेस में कोनो रिश्तेदारी नहि, रिश्तेदारी होइ है घर में, बिजनेस में नहि। ताहि दुआरे ओकरा से सन के गलती अहूँ सब नहि करब।